दियादके जाय छोड़ि कऽ काल्हि नहि बहबै हौ बाप केना कऽ लोक की करतै एहि जाड़मे साँझ पड़ैत पड़ैत मैया एक रत्ती गोसाइ उगलै लाली देलकै ओहि जाड़मे मेलो जैतियै ने तऽ काल्हि खुमा तऽ हाथ हाथ नहि सुझतै हैया ले मेलाके नाम पे फोन करै छी कतऽ छै हँ जाइ छै घंटी उठा के फोन करत आइ हम खेलना छै हेलो हँ कथी भेल ए हमरा कथी हेतै कहलहुँ की समाचार यऽ ठीके यऽ ने सब अथी मेलो जेबा कोन मेला कहै छियै कोसी मेला हँ कहलियै कोसी मेला जैतियै एकटा भेटू ने हमे यहाँ ओहिठिना बगलमे ओ नदी नहि छै फुलबै ओहिठिना भेटू ने ले आइए हम भेट लै छी ओहि लदी से ले आ लिअ तऽ हम आबै छी भैया फोन करो तऽ आब जाय पड़तै ने आब जाइ छी कहाँ एलै कते टाइम लगा देलकै कतौ ने देखै छियै तऽ कहाँ छै तो कहै छी ने अखनी धरि नहि एलै कहाँ छै कहियो नहि सोचलियै हमर पुतहु एहन गलत करतै यै बौआ काकी कहतै बौआ हे हमर शपथ ककरो लग नहि बजबै हम ककरो लग नहि बाजू काकी कहत अपना गाम समाजमे एहन रीति रिवाज चलतै तऽ नीक लागतौ ओ घरोसँ ने बाहर हुअ देलियै आँय कहियो नहि ई बात तोरा कानमे देलियौ ले आब हम जाइ छियौ बाप रे बाप केना बुझली कऽ ने रहबै ले हम जाइ छियौ आब जुलूम कए देलकौ जुलूम कए देलकौ आब मन नहि छै उठी धरतीमे सँ कखन भैया हँ कोन आयल रह आयल रहियै ने जा ने बैठ ने चलि दिअ तऽ कोन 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 एल कोनो कोनो एलै चाय तब चाय नहि बनेली भैया गे चाय नहि बना आयल देले कि नहि छलियै। कनिया नहि छौ अंगनामे हम जाइ छियौ ले चाय अखन नहि पीबै हम जाइ छियौ चाय पी लेती तऽ नहि पीबै चाय अखन टाइम नहि छै हमरा काम यऽ हम ले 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 जो कोनो एलै कहियो ना आबै छलै अपना अंगना ओकरा तऽ कामे से ने फुर्सत होइ छै की करै जेतै की कहबो बौआ कहल नहि जाइ छौ की भेलै कहबो नहि रहऽ देतौ की भेलौ गे बाप प्रभा वाली कहाँ ने कहै छै रमखेलना संगे रहै वला फोन करै तऽ हाथ पर हाथ देना एकदम से कहै छै भरि भरि पाँच पकड़ै चुमा चाटी लैत रहै रे कहै लगथिन हमरा ई कोना से देख गेलै से ओना से कहै छै हम आबै छलियै बाड़ीमे रहै खाना लदी भी कापो तोरा कहै छलियै ओहि छौड़ाके नहि जाय दे बाहर तऽ नहि कमबै नहि छै खोटबै नहि छै ई नहि करै छै ओ नहि करै छै एक साल बियाहके भेलै आ ओकरा पठा देलही एहन एहन देखै छी ने कतऽ कतऽ होइ छै की की होइ छै कमतीमे सेहो विचार करना चाही ने तऽ ततके झगड़ केलही जे ओकरो पठा देली बाहर पठा देली तऽ ओकर परिणाम की हेतौ इएह हेतौ की लेकिन परिणाम तऽ परिणाम छौ अङ्गनामे की कतऽ छौ कहाँ छै अङ्गनामे नहि छै आब डायरेक्टे कहबै तऽ घोल फचाका हेतै घोल फचाका हेतै सौंसे टोलके लोक बुझतै ओकरा कथी लए टोकतै एलो महारानी देखली अखनी जे किछो कहबी तऽ ओहि पर हेतौ बवाल बवाल हेतौ लोग अपनो रे के नहि नीक कहतौ अपने इज्जत अपने घर से बाहर जेतै जे लोग पंचायती करे ला हम जाइ छियै हमरा एहिठिना लोग एतै आँय ओ तऽ नहि बजतै ओ तऽ बुझलियै लेकिन अपना मे जे अड़ उठेबी तऽ लोग बुझतौ तब राइतो के चोर आबै छै गली जना अपन पेड़ा लगा देलकै गोसाई घर के की दवा दना ओहो सार जे छै ने रमखेलना कोनो घर के नहि बक्सन छै एहि बेर पड़ि गेलै ओ बाघा मुँह मे सारा एही पार कि वही पार हेतै ओ से बात बुझि जाउ जे ककरा कोन भूर मे हम हाथ धए देलियै से हाथ ओकर नहि काटि लेली तऽ फेर हमरा कहने रहतै ओ 10,000 20,000 50,000 जते खर्चा है ओकरा पछाड़ी एही बेर ओकरा बिलटिया के नहि छोड़लियै तऽ फेर कथी लए चिन्हलकै कहाँ आदमी को मन नहि जे उठी आब धरती से आब टेंशन कनिया के देखैत रही जे केना केना करै छै ई जखनी टेढ़ हेतौ तो हमरा खबर चट से बाबू तब हम देखा की करबो, राजो काजो करे नहि मन लगै छौ गो, केहन मन हरखित रहो तकरा की दशा हमरा कए देलको, टेंशन धए देलको कपार। कहाँ आबै छै? रुको, आबै छी बैग लिख। आरो कथी धर, अरे देखी मालकाइन के चलती, देखी कथी छै, कतऽ चलि दए रहल छै। देखी एकर बनलै लिपस्टिक, देखी कते मोट के लगेने छै। आर कतौ जाइ छै रे बाप। ए सुन तऽ, तब कहैत रहे कोनो बेजा बौआ, झूठ नहि कहै छलै गौ बाबू। कथी कहै छियै? की कहलकै? कतऽ जाइ छह? ई बैग तेग लए कऽ बान्हि सन के लिपस्टिक लगा कऽ कतऽ चलि देलह तू? मेला। कोन मेला? कोसी मेला छै ने। कहिया छै कोसी मेला? एक मिनट। हम छियै गाम घर में बुलै छियै, बूढ़ सूढ़ छियै, से हमरा कान में आवाजे ने गेलै जे कोसी धाम छियै, आ तू घरे बैठल तोरा कोसी धाम के आवाज चलि गेलौ। कतऽ चल? जाइ छियै मेला तऽ कथी? नहि जाय के छै। हे बेकहल भए गेल छी? हैं, अपने जुति चलै छौ? हमरा अंगना में गार्जियन नहि छै? हमर बेटा नहि छै? हम नहि छियै? मेला नहि जाइए हमे। गार्जियन के वैल्यू नहि छै हमरा अंगना घर में? के मेला हम नहि जाइए। मेला तोरे टा शौक छौ एहन से? हम जेबै मेला। नहि हेतौ मेला जानाइ। हम जेबै तऽ जेबै। जल्दी से घर जो। नहि जेबै हम मेला, जेबै। तू मेला जाके टांग तोड़ दै छियौ हम की ने? हमरा नहि जाइए, हमहूँ देख लेबै। तू मेला जाके देखा हमरा। हम जेबै। बापा बेटी छै, तुम निकल, तू टांग तोड़ देबो अखनी छौड़ा के हम चोर पड़ै। 1 2 3, हम मेला जेबै तऽ जेबै। बाप रे, अंगुरी खूब चलै छै। हम जेबै तऽ नहि जेबै। तू एते छी? 1 2 3, हम मेला जेबै तऽ जेबै। आँय, तू एक बाप के बेटी छी, मेला जा, मेला जेबै तऽ जेबै, जा के तू देख जे मेला कोन होइ छै, तोरा निकालि दो सब मेला हम। जेबै मेला, देखै छियै कोन रोकै छै, के रोकै छै। एक बाप के बेटी छियै। टांग बढ़ा ना, बड़ी ढीठ गई, बड़ी कथी भेलै गे? ढीठ कथी गई। के फोन कम ना करै छै? काख तारा बैग लेला कॉलेज जाइया। ए की भेलै? कथी मेला लागल? जाय के छै, एकदम सब बनि सनि के तैयारी। राति से नहि कोदे बजल जे हम मेला जाय पड़तै कि नहि जाय पड़तै, अखनी तुरंत कोनो से ने कोनो से एल है, तुरंत बेच के लागल छै, तऽ की बात? ना ओ कतौ जेना परभा में मेले ना आँखि देखना रहियै, मेले ना देखना रहियै। कथी ले जाइ छौ मेला? ना भजी, एक साल पर मेला आबै छै कि नहि, जाइ छियै मेला। एक साल पे मेला आबै छै, सबहस खातिर ना आबै छै, तोरे टा खातिर नहि ने आबै छै। दोसर गार्जियन नहि छ, गार्जियन घर में रहतियै, आबै छै छोड़ा एतै तऽ दुनू प्राणी जीह तऽ उ बात, आ असगर दुसगर जाइ छै से बात एक हेतै? जेबे करतह तऽ राति से तऽ ससुरो के संग कए लेतह आ चलि जेतह, तऽ से तऽ नहि करै छ। हड़बड़ हड़बड़ जेकरा देखती एकदम सब, बाप रे बाप, हड़बड़ हड़बड़ धड़फड़ केलको, की लेलको नहि कथी लेलको। के धड़फड़? कथी के निकल। हड़बड़? कथी के धड़फड़? जा घर जा, बगैर गार्जियन के अंगना नहि छै ई। हड़बड़े जा घर जा, घर जा। गार्जियन एतऽ तोरा 25 बेर तखन से कहि रहल छै जे गार्जियन एतऽ तब जिह। ना, गाम से फोन करने रहे भैया, आबू तकियल कोन तैयार कर मेला। गाम से फोन कर रहा जे चौक पहिया गाड़ी पकड़बै तब जेबै? राति से फोन नहि भेल, अखनी फोन भेल तुरंत के तुरंत। अखनो करलकै तऽ कथी? तऽ तू जेबे करबा हँ। गे? हमरा आरके नहि रहै लैरा में भाय बाप। राति से बैठा तऽ बुढ़ियो संग भए के जैतियै, अखनी तू कोन भाषा निकालै छही? जा निकल, निकल, ओतऽ से भरि गामे चलि जिह, आब यहाँ नहि एहिठिना। घुरि कऽ नहि आबऽ देबै। गे ने सुन। आनबो ने करबै। यदि अखनी किछो कहै छियै, बात फसगज भए जेतै, बुझলি ने? अखनी किछो ने कही। कर केना कर। आ करा की कर, छोड़ो के फोन करै छियै हम, आबै छै। आ एकरा आब लाबै के नहि छै, नहि छै लाबै के। सतरन भैया छै ने सबूत। हँ। जते पंचायती करऽ पड़े ओकरा घर पर जाकऽ, आ ओ आबे हमरा घर पर, हम कहि जेबै ओकरा घर पर पंचायती करै लए। एहिसँ नीक लड़की कए के देखा देबै। आ ओहो सार बुझै तब ने बात के, ओहो तऽ बहुए बात मे उड़ि जाइ छै। उड़िया छै की? रह, आबऽ दही, फोन करै छै ओकरा, तुरंत गाड़ी पकड़। तेहन हिम्मत भेलै, चलि गेलै आगू दना। जा दही, ओहिमे लागि गेल छै, टलवा लागि गेल छै, बुझै छै सब बात। सतरन भैया कहलको बिसरि गेली ना, उएह के तखनी मन पड़ि गेलै। टड़वा लागि गेल छै एकरा, टड़वा लागि गेल छै, ई नहि समरतो। दूर गेल तिरिया, नीत गेल हाट आ दूर गेल खेती, बीचे देना बाट। ई बेसी चोट करै छौ जे बना जाय कऽ। बुझि गेलियै बात? जा दे, छोड़ि दे, आब दे, छोड़ा के फोन करै छी। सुनै छियै ने तऽ जेना लगैत रहै छै अंगना घर सब उड़ि गेल। टेंशन की करबै हम? ई अङ्गुरी काटै छै तऽ अपने घा होइ छै, इहो काटै छै। ककरा कहबै ई बात, दिल के बात? कथी लए लेट भेल? एना रहबे करै छै, बजबो करै छै। भले बहाना लगा दियौ। हँ। ओ सतरन भैया तऽ कहलकै हँ। आ ठके एलै जनीजा ठके मिलै आ छै। तुरंत निकलि गेलै। आब हम ओकरा देखै छी जे कोइठना गाड़ी पकड़ै छै। एकरा बस स्टैंड धरि जेबै हम, चौक धरि नहि जाइए। पेड़ामे भेटलै तऽ भेटलै, नहि तऽ बस स्टैंड धरि जेबै। एकरा के के कोन कोन भाय बहिन सखी सहेली गामके के भेटै छै, ओतऽ धरि जाकऽ हम घुरि कऽ आबि। तकर बाद सबूत लए कऽ हम देखा देबो तोरा। ने जो देखैत ओहो रही। भाजि लै छै। चलि जेतौ, अगाड़ी बढ़ि जेतौ। नीके कहै छै, जाबे पकड़तै नहि ने ताबे घरमे थाह नहि लगतै। गो बाप गो, धक्का दै छै। जेतै तऽ यही बाटे ने लड़ि कऽ जेतै, एही बाटे। ओकरा चोरिए दऽ कऽ गेलियै ने हम, चोरिए दऽ कऽ एलियै, अगाड़िएमे बैठल। लड़ि कऽ जेतै चाहे गाड़ी पकड़तै तऽ एही तऽ इएह रोड जेतै ने। देखै छियै हम के आबै छै, कोइ चक्कर नहि। मेलामे या चलतै अंगूर तो एक सौ सिलहरा देबै। तब सतरहन भैया कहैत रहै कि कोनो बेजा कहैत रहै। सतरहन भैया कहैत रहै कोनो बेजा कहैत रहै जे राम खेलना सङ्गे सार तू पड़ि गेलही एहि बेर कोन आदमीके चक्करमे। आ तहिना ई जनी जा जो तोरो माइए बापके आशा हेतौ। कोन आदमी छै हम तू चिन्हली नहि नीकसँ। कोन आदमी छै चिन्हली नहि।